गै my गै केहन मौगी छै अपने जनम लका मारै छै। बे रे देखतै लोग। गै my गै my, पियासो लागि गेल हमरा। अपना से एक गिलास पानि लेलक गरू लगैया। कतऽ गेलै ई टाटी वाला? क्या ने गेलियै? एखन रहिते तऽ एक गिलास पानि तऽ पियबिते हमरा। गरू लगै छै एक गिलास पानि लै लए। केना कऽ लेबै? कहियो टाइम पर नहि एक गिलास पानि दैया, नहि एक खाना दैया हमरा टाइमसँ। आ गेल नहि कतऽ एतै, जेतै तऽ खूब कऽ लड़ाइ करबै तऽ छोड़बै नहि एकरा हम। कतऽ चलि जाय बिन पुछले? तऽ बाप रे, किया खिसियाल छियै? ए, टाटी में कतऽ गेल रही? ए बाप रे, कहाँ कतऽ गेल रहियै? के भेला? की भए गेल रे? पानि हमरा पियास से कोन सुखैया। बाप रे बाप, हमरा कनिया के प्यास लागि गेलै। खबरदार जे हमरा कनिया कहली, बुझ गेली ना? कनिया बने तऽ धीरे धीरे अपने लै छै और कनिया कहै छै। मलकान कहू हमरा। हाँ, मलिकाइन के प्यास लागि गेलै। पानि लऽ कऽ या, पियास लागि गेलै करै छी। हैया हम गेलियो या गेलियो। अरे बाप गई my, कोनो अथी नहि रहै एकरा चिंता हमरा पर। हर समय टोल पर घुमैत रहै छै आ बुलैत रहै छै। हम है, जल्दी आ ना, गड़ गेलै हन घरमे जा। लिअ पियो। बाप रे, प्यास लागि गेलै, कंठरी सुखा गेलै गो बाबू हमर। कोन कंठरी सुखा गेल मलिकाइन के। ले। बाप रे बाप, हम धए आबै छियौ हो। आह, घरवला हाथ से पानि पिए के मजे किछु और छै। है, कतऽ गेली? हैया छियौ, ये लियौ गिलास रखै लए गेलियै की। भनसो हेतै? हाँ, हेतै ने। दुपहर भनसा। भए गेलै, 11 बाजि गेलै, कखनी खेबै? भूख लगल छै हमरा। हम जाइ छियौ भनसा करै लए। हाँ तऽ सुन ने। हाँ, की कह ने। हम नहाय लेने छियै। अच्छा। आ कपड़ा पड़ल यऽ। हाँ, हम भनसा कए लेबै ने तब जे भेल। की सब छौ कपड़ामे? कथी रहतै, वएह साड़ी आ ब्लाउज आ साजा, आओर कथी हम रहतै? नहि कोनो बात छै, हम धोइ लेबै, धोइ लेबै, तू चिन्ता नहि ने अहाँके कर। अथी यऽ, गंजी यऽ आओर अथी छै, पैंट छै। जाउ धो कऽ जाउ। हम जाइ छियै आटा सानि कऽ रोटी बना कऽ तोरा खिया देबो, तब हम कोनो काम करऽ जेबै। तू चिन्ता नहि जो, कर। सान के पहिले जाउ। जाइ छियै, जाइ। बजैया में तऽ टाइम बिता दै छै। जाउ, सान के जाउ। अरे फूल सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। गाना गाओ तऽ दोपहर कर देली हो। कखनी की करबी? दोपहर 11 बाजि गेल, जल्दी बना ना। बस बस, ये तुरंत भूख लगल छै घरे के। तुरंते हम दूगो आटा सानि के तोरा लग रोटी हम बना दै छी। गृहस्थी, अहाँ चिन्ता जिन नहि करू ने। देखियौ ने, अहाँके दुल्हा बड़ तेज छै, तुरंते आटा सानि के आ तुरंत लगा दै छै। आ फूलो सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, आ हे हे। हे मत। ठेकुआ भी हैरान है। की कहै छौ? जल्दी आटा सान आ रोटी बना, हमरा खाइ लए भूख लगल छै बड़। ठेकुआ 11 बाजि गेलै हन, कोनो चीजके ध्यान नहि रहै छै टाइम से करै के। आ बुलल घुरते खाली टोल पर। आ ठेकुआ भी हैरान है। फूलो सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, हमरा दुल्हनिया के, हमरा कन्या के, हमरा मलकिनिया के, हमरा गृहस्थी के भूख लागल छै। हम तुरंते आटा सानि के चटते रोटी बनिया दै छियै। आ चट दने वाला दुपहर भए गेलै, है। दुपहर। ए भेग दे, भेग दे आटा सनिया हे दे। भगवान, जते आटा ने सनै छै तते बजबे करै छै। आब तऽ कखनी रोटी बनतै? जा ने जल्दी। भेग दे। अहाँ गुस तमसाइयो नहि ने रोटी। फिर अहाँ कहै छी। आ तऽ की कही तऽ? हमरा मलकाइन कऽ आ मलकाइन घर बना जतबे काम नहि। हे ये गैस पर बना लिअ। जरूरी नहि छै गैस वाले के, गैस बड़ महंगा छै, चूल्हा पर बना जल्दी। चूल्हे पर बनेबा? पूछै छै हमरा। अच्छा लिअ ने, कहिए लिअ। गैस पर बनबैया। अपना हम रोटी बना के तब तक खिया दै छियौ आ तब एना होइ छै कि हमरा तुरते ये तुरत कहना से नहीं तो जल्दी हाथ चला ये देखही ना अरे ढीला लगै छै कत ढीला कर देलकै ये कनिए लगतो रुक ना ई तऽ हमरा करिया कर के छोड़तै गई मैं नहीं बच्चा हम फेर लवली लगा के गोर क्या देबो हे देखी ना हम गोरे छी और हमरा कारी कर देबी अपना जकाँ गैया हर आदमी के बीवी का गुलाम होना चाहिए आ श्रीमती जी को बिल्कुल आराम होना चाहिए और प्रणाम होना चाहिए आ एते टाक भेलहुँ कुदैते कुदैते आ कोहबर घर गेलहुँ कुदैते कुदैते आ एते टाक भेलहुँ आ कुदैते कुदैते बरबरी बिया खाना छी जल्दी बना रोटी भेग दे हे भगवान हमरा तऽ पेट में बतियो लगले हन भूख से मोबाइलो देखैत नहि नीक लगै छै आ साँझ सवेरे जोरू जोरू कहूँगा मैं जोरू का गुलाम अरे बन के रहूँगा 12 बाजि गेलै गे गेल कतऽ रहै किया ने गेलियै भेग तू खिस्सा ही नहीं ना भे गेलै भे हमरा माथा खराब भए गेल भूखसँ माथा तऽ अखने ठीक कर बाप ठीक भए जेतौ माथा तो चिंता छी ने ये एहन घर वाला नहीं मिलतो कहियो सातो जन्म में नहीं भेटतो देखी घर वाला कहाँ कथी फेर कहले घर वाला आ तो अच्छा तू गिरहतनी हम घरे वाला ने लोग जति भे जतबा लगे छै ने से हमरा लग नहि चलतौ आरो हाँ। अच्छा ठीक छै ठीक छै तू गिरहत मलकान कहमे मलिकनि आ मलिकनि तू ठीके छै बाप रे बाप एहन एहन घरवाला मिलता फेर घर वाला के नाम तऽ मलिकनि तऽ हम नौकर छियौ तोहर हम मालिक छियै हाँ। आ तू गुलाम छी हमर आर ये तेरी के साँझ सवेरे जोरू जोरू कहूंगा आ जोरू का गुलाम मैं बन के रहूंगा से वाला डाइ देलकै रोटी के हम खेबो नहि करबै सेहो सोचि लेलियै देखी नहि डरले नहि डरले देख केहन चिकन एहन हे भगवान केहन सटि गेलै कपार मे तकर था नहि छै हमरा एहन कोइ खियेतौ तोरा रोटी बना कऽ देखी ने केहन फूलल फूलल रोटी एलै हन हम बनलै हन गे आह आब ये बाप रे एहन रोटी तोरा कोइ खियेतौ बना कऽ देखी आ रोटी बनि गेलै या एतै खेबही कि घरमे लगेबौ थारी ओतै दे हमरा खाइ लए हम ओतै खेबै एतै खेबही गैले हमरा भूख लगल छै जल्दी कर ना तऽ लोक अरी अबैत रहै छै देखतौ ने ऐ हमरा कतौ दिए खाइ लेकिन हमरा खाइ लए दे जल्दी हमरा भूख लगल हे, छै एतऽ लोक अरी देख लेतौ खाइ चल ने घरमे देबौ थारीमे देबौ चल ने घर अच्छा चल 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 रोटी चल गैले आ कखनी खेबै हमरा कखनी एको दूगो बेरा 10 बेरा खा लेम बीती अरे जोरू जोरू करूंगा आ जोरू का रोटी बना के मैं दूंगा साँझ सवेरे जोरू जोरू कहबे आ कनिया के गुलाम जेना बनिए कर रहबे लिअ खर देखियौ खा कऽ उंगरी चाटब खाइयो ना आ हम पानि नेने आबै छी बाप रे बाप जल्दी न ने या भे भे करै छियै कन्या के सेवा जे नहि करत से कोनो मनुख भेल हेलिया खा आ साँझ सवेरे जोरू जोरू करूंगा आ हम कन्या के गुलाम अरे बन के रहूंगा चैन से खा देबै कि नहि आहे खाओ ना हम बैसै छियै घरवला जे बैसल रहै छै ने कनियाके सोझामे तऽ कनि बेसी खियाइ छै खाउ ने खाउ ने खाउ बाप रे बाप ई जे मुँह खोलि के जे मुँहमे रोटी नून नहि छै एहिमे तरकारीमे जा नून नहि छा हम नून आनि दै छी ने आरो तोरी के पेटो ने भरते हमरा ई कहलिए भात बनबै तऽ रोटी बना के राखि देलकै टुकला बाप रे बाप खाओ ने नून दै छी ने हम ई हम मिला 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 दे ने आ ये ये एना जे कहै छी ने दुलारू छै। हे मिला, दुलारू रे बजतबै छियै। गई मिला जल्दी। ये दुलारू छी, एके बेर कही ने गई हमर लोल। मिला। हाय दुलारू से कही ना तऽ कहै अरे मिला ना। मिला, हम तो हरवा छिया। अच्छा मिला मिला। या ये दुलारू से कही छी केना लगै छै रसगुल्ला के रस टपकै छै। हमरा भूख लगै छै, रसगुल्ला के टप टपकाबैत रहो तो। अरे बाबू गई सोना हेलिए गई खो गई को हम ध्याउ छियो खो। आ या सुन न, या खा लिए आ अंगने मरे गया बुझली ने। आ या क्रीम आरी लागल ही कि ने? नहीं लगलिए। या गबाबू या क्रीम आरी लागल ही कनी। मुंह में पहले खत्म हो गई ना। ओ भगवान, खाइयो न देते हम चैन से हमरा। या सुन न, कनी क्रीम आरी लागल ही, पाउडर आरी लागल ही, या आ अंगने मरे है तू वीडियो देखै छी। हम जाइ छियौ घास लबै लए, हे गाय भैंस लए कनियो घास नहि छै ने, एक मुट्ठी घास आनि लेबै ने तऽ कुट्टी काटि के दए देबै। हाँ हाँ, जो हम खा लेबै। खा लिअ है तऽ बाबू हमर हे अंगने मे रहिए है, ठीक हाँ छै? अंगने में रहबै। ठीक, हम मोबाइल जाइ रखबै हम। छी। हाँ हाँ जो ठीके छी। गई मेरा गई रोटी के गाय देलकै आ तरकारी में नून नहीं देलकै, हमरा खाइत नहीं नीक लगै छै। गई मेरा भूख तऽ बड़ लगै छै, हम खा लै छी। की करबै, कहै छै की खाय लए नहि रहै छै ने, कुछो खाय पड़ै छै, भूख लगै छै तऽ। आब कनि मोन अथी भेल। अहम्, छाती जुड़ा गेलो। आब आब जाइ छियै, आब सोफा बैठ के आराम से अंगनामे खायल भए गेलै। देखी रहते तऽ छिपो थारी तऽ उठा कऽ राखि देतै। चलि गेलै घास लो, मोन तऽ जरैत रहैया, खाइतो केना चलि जाइ छै, खाय नीकसँ नहि खियाबैया हमरा। हँ, आब खेललहुँ तऽ कनि मोन मोबाइलो देखैत नीक लगल। भूख लगल रहै छै तऽ मोबाइलोमे किछो नहि सोहाइ छै। कथी करै छियै कनिया? आ अथी दीदी, पहिले बैठो तऽ ना। हाँ। देखी, बहुत दिन पहिले ही आया, बैठ चल बैठे ला, बहुत दिन पहिले है। बैठ बैठ पहिले। की भेलै दीदी? उम्हरे गेल रहियै सामान सब लाबै लए, करबा चौथ ने सहल हेबै ने, तऽ करबै चौथ के सामान सब अनलियै हन कीन कऽ। गाय में करबा चौथ छियै आ हम तऽ बिसरि गेलियै, खा लेलियै हम। दीदीके कहबै खा लेलियै तऽ कहतै गै पेटकनी, एगो घरवला लए करबो चौथ नहि होइ छौ करै। कोइ बात नहि, नहि कहबै, खा लै छियै। ए कनिया, कथी सोचऽ लगलियै ये? कहाँ किछो दीदी। नहि केने छियै पाबनि? हैया दीदी, हमरा घरवला नहि, हम सएह वाली नहि, किया ने करब, हम तऽ केना छी। सएह तऽ हम पूछ रहल, कनियो से भेंट केने जाइ छै, एकेठाम दुनू आदमी कऽ ले पाबनि ने। एकेठाम अर्घ दै लए चलि अथी हमरे अंगना अहाँके मे। तऽ भैया के देखबे करै छै तऽ बड़बे नहिये ने रहै छथिन ओ तऽ केना कऽ हम हैया देखबै? की कहै छै यै दीदी, उदास किया होइ छियै? भैया आइ काल्हि तऽ मोबाइले पर भैया के देख हँ, लेती। तऽ अहाँके बात ठीक। देखी सब ककरा ने मोबाइल छै। कहबै हम बौआ के लगा देतै देख लेबै। सब चीज लऽ कऽ एतहिन, पूजा वाला बर्तन आर ओ आ ओतै चाल आर लऽ कऽ एतै सजि धजि के आ ओतै दुनू गोरा अर्घ दऽ देबै आ ई फोटो। हँ, हम तखन से चिंता होइ छलै कि भैया के केना देखबै। नहि चिंता करथिन, आब तऽ मोबाइल देखै छथिन, आब तऽ मोबाइल चलल छै रंग बिरंग के, नहि देखै छथिन? ठीके कहै छी कनिया। आबि जतहिन आ मोबाइले मे भाईजी के देख लेतहिन। हँ, मोबाइले से देख कऽ ले। हँ, दुनू गोरा एके साथ मे कहि लेब। दीदी, हम नहि करबै। हँ तऽ किया ने करब? पाबनि तिहार हमरा बात छै, साल भरि के पाबनि तिहार होइ छै, पति पत्नी के होइ छै, दुनू आदमी करे के ठाम कऽ ले। पिछलो बेर केने रहियै ने? वएह एहो बेर तऽ कऽ कहै लेब। छियनि, हर बार हम करै छियै तऽ हिनका केना कहै छथिन जे नहि करतै? हम नहि करबै तऽ से गाम के लोक कोइ ने करतै, हमर तऽ नाम हँ, चलै छै। कनिया। बिकली हँ। देखी। तें ने अहीं लग एलहुँ हन, एकेठाम दुनू आदमी कऽ ले पाबनि। हँ, आबि जेतै दीदी। कथी सब लऽ के एबै कनिया? देखी गै, हमरा सिखेतै तऽ हमरा से सीख लेबै। बिसरि अच्छा जाइ कोनो छी बात कनिया नहि। ये। की कहू बिसरि जाइ साल भरि पर होइ छै धिया पुता परेशान करैया ना। अच्छा कोनो बात नहि, चालन लऽ लेथिन आ दिया आर जे जते होइ छै दीप आर ताहिमे सब बतिहर आर लऽ लेथिन आ फल अथी सब नहि लेबै, सिंगार के सिंगारो तिंगारो कोनो पड़ै छै? सिंगार आर साँझ मे लगै छै, जोत देखै छै ने। सिंगार मे सिन्दूर बिन्दी। जोत घरे मे देख। चूड़ी कीन कऽ लऽ एलियै। चूड़ी आर सब लगै छै आ घरे मे जोत दाँत करै छै, घरे मे करि कऽ तब तब देखै छै। अच्छा। चाँद पर होइ छै बिसरि जाइ छै। हँ, करबा छै ने? हँ। करबे करबा मे किनने छै। करबा छै ने तऽ करबे मे सब चीज धऽ देथिन, एगो मे बतासा, एगो मे गहूम आ बान्हि देथिन आ ओहि पर ब्लाउज कपड़ा राखि देथिन आ चूड़ी लहठी सब चीज सिंगार पेटार राखि कऽ ओते जोत जगा कऽ देख लेथिन आ बढ़िआँ सँ पूजा करि लेथिन आ तब देखै छै जोत चाँद उगै छै तऽ हँ, चाँद भगवान होइ छै। आओर तब दै छै, चाँद उगै छै तब। हँ तऽ एलियै, कहलियै जाइ छै कनिया से भेंटो घाट कऽ लेबै, उम्हरे से सामानो किनने एबै। तऽ ठीक है कनिया, हम बड़ जाइ नीक छी। बात। ओरियेबै पोरियेबै। बड़ नीक बात दीदी, हमरा लेल की सब। हँ तऽ साँझ मे हम जोत देख कऽ आ तहन आयब, हम दुनू आदमी कऽ लेब पाबनि। ठीक छै कनिया। हँ। तऽ कऽ ले, अहूँ कऽ लेब तैयार। हँ, जाइ छी हमहूँ, ओरियेबै सब चीज आ तैयार रखऽ जायब जल्दी। अथी की गै मे, हम तऽ एहन नीकसँ मीठे मीठे बाजि लेलियै आ बिसरि गेलियै हम। देखी, कोइ बात नहि, करि लेबै आ माफी माँगि लेबै तऽ हमरा अथी भए जेतै। बकनेरा घरवला यऽ आओर नहि बकनेरा भए जाय। कोनो बात नहि, माफी माँगि लेबै, ठीक भए जेतै। अरे बाप बाप, ये हम एक बोरा घास आनि देलियो, देखै छी माथा गरम से घमया गेलियो हन। धै बक लेल, हाँ आइ नहि बुझलहुँ कि करबा चौथ छियै। करवा चौथ छियै? छियै ने तऽ। आगो बाबू, तू खा लेलही? चुप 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 चुप। गर्मी आ गई दीदी, अखन गेलै सुनते तऽ की कहतै? हे, हम अहीं लए करबा चौथ करै छी ने यौ। अरे बाप रे बाप, हमरे लए करै छी? हे, ककरो कहबै नहि। या, बिल्कुल नीक। आइ हमरा कनिया बाप रे बाप यौ कहलकै हमरा। हे, तब यौ ने कहब, ककरो नहि कहब, अहाँ ककरो नहि कहब। खा लेलियै, कहबै यौ। बाप रे बाप, आइ पाबनि करने छियै? हँ। गौ गौ बाबू, गौ बाबू, आइ भरि दिना केना रहबी? आ के बेर खा कऽ ठाढ़ कथी लै छै ना, बैठल रह ने। गौ बाबू गौ, आर्य बाप रे, एके ये बेर हमरा से कहू ने, ककरो नहि ने कहबै। आ, तू चिंता नहि ने कर गई सोना, हमर एके बेर खेने छै आ एके बेर खा कऽ भरि दिना केना रहते गो? हमरा तऽ चिंता भए गेलै। कोनो बात नहि, जाओ अहाँ खा लेब, जाओ घास लए के ले जाओ। आ गौ गौ बाबू, ये पानि आर पियैत रहिया ने? नहीं, पानि नहीं पिए, कुछ ना, हम नहीं खेबै, कुछ नहीं भैया, बिसरि आइए। गेलियै। हे, हम देखिए सामान ओरिया जाओ, अहाँ जल्दी खा लेब, जाओ। हमरा तऽ चिंता भए गेलै, तू एके बेर खा कऽ भरि दिना बियाह केना के रहबही? कते खा खा करते दीदी, ओते छै रास्ता पर जाइ छलै हुन गए। गौ बाप। एकरा बेकारी कहि देलकै, बुझल छै एकरा। आ ये जाओ ने, खा लेब। हम जाइ छियौ। हे दीदी आबै छै तऽ बाप, एके बेर खा कऽ भरि दिना केना रहतै हमर सोना? आइ हमरा यौ कहलकै। क्या गौ। क्या घसै छै, जाओ ना जल्दी। लेबै दीदी गेलै सब चीज ओरिया लेतै, जाइ छियै हमहूँ ओरिया लेबै। की कहलियै तोरा सुना नहि दै छै? अये कनिया, चलू ने, कते टाइम लागत? भैया आबि गेलियै। हँ, आउ जल्दी। हम तैयार होते तऽ बहुत देर लागि गेलै। आबि गेलियै। हँ, चलू। चलो चलो चलो। कतऽ गेलै ढकल पैर पीर ओढ़ि कऽ तऽ कपड़ा तैयार अहूँके छै। भैया देखी, देखै छियै तऽ नहि ने। आ टाइम उदासे यऽ। बीतल जाइ, कखनी एतै? हैये, कतऽ गेलियै? मेरा सोचू ना। अहाँके जल्दी बकरे रहे नहि आबे वहाँ से नहि आबे। हम अहाँके भैया देखै छियै बाहरमे छै जे हमरा मुँह उदास बुझाइए। हाँ दीदी, उदास नहीं रह, मोबाइल पर देख लेथिन आ आरती उतारि लेथिन भाईजी के। देखी गए, उदास रहते आइ के दिन। आ की कहै छी? भैया देखथिन की अखनी एले, कहले की कहै छी? हे ये, रुक ना तऽ आरती उतारब। हमर आरती उतारबी? नहीं तऽ ककर? आइ तऽ अहीँके आरती उतारब ने। बाप रे बाप। देखी, हाँ। अरे मोबाइल मोबाइल आनिते रहे तखन ने भैया से कहितियै बात मोबाइल पर। मोबाइल मेरे बुआ मोबाइल नहीं है। आ छै ना, ये ली, ये ली। हैया कनि कनि हैया धरा दियौ। हैया धरा दियौ कनि धरा दियौ। हमर दीदी तऽ दिने से उदास छै, देखी गऽ। हँ, हैया देखियौ। हँ, हमहूँ हैया सहल छियै। हैया देखै छी, मोबाइले पर कनिया लगा देलकै हँ। हँ, देखी दीदी की करै छै। तऽ भाइजी हमरा देखतै, पकड़ू ने। हँ, ठीक छै, गोर लागै छी। हँ, गोर लागि अच्छा। लेथिन। देखी, गोर लागतै भाइजी के। ठीक छै, हम पानि पी लै छी, छठिमे चलि आयब। ठीक छै बौआ, हैया भऽ गेलै बात। अगर जिंदगी हो तेरे संग हो, अगर मौत हो तो हो तुझसे पहले, लगता नहीं है दिल तेरे बिना। आरती उतारि लै छियै पहिले। हमरा सोहागवती बना के रखिए। हे चौथ माता। हँ, नीकसँ कऽ लिअ। लगता कहीं ना दिल अब तेरे बिना। आगो बाप की भेलो? अच्छा अच्छा अच्छा, की भेलै, की भेलै? किराया के पानि दियौ, पानि दियौ, पानि दियौ। लिअ लिअ लिअ, पानि दियौ कनिया के, पानि दियौ। आगो बाबू, हम कहै छलियै कथी लए पाबनि के लिए उठ न बाबू को होश में गेली। हे हे, रखी दाँतियो लागि तो बाबू के की नहि भेलै? होइ छै सहल तऽ कैले ई सहल छै, कैले जय सहल हो छियै? नहि भौजी, सहल होइया तऽ हम कहै हँ? एगो छलियै। भरि दिन सहि कऽ नहि रहि पाबैया ई। आ, ये जाग गो बाबू, जाग न गो, जाग। ये हम कहै छलियै भौजी, नहि कर पाबनि, नहि की कर। करबै? किया नहि करतै घर वाला ले पाबै? गो बाबू। अरे दीदी, हमरा की भेल छलै? तकरा आगे तऽ गिर गेल नीचा मे। एगो भरि दिन सहल नहि होइ छै। गो भौजी, हम एगो गप कहियो, हम कहै छलियै एकरा पूजा पाबनि नहि कर, नहि कर ग जोना। किया नहि करतै, हँ? गो बाबू। आ हम नहि सहल छी, हम नहि ठाढ़ छी भरि दिन, सब जगह से कामो काज केलहुँ हन। तऽ अहाँ न सहि लै छियै? हम तऽ सहै छी। ई जे छै ने से भरि दिन मे 8 बेर 10 बेर खाइ छलै, आ ई एके बेर खेना छै। खीर नहि खा कऽ सहल हन ई तऽ से अरे पहिले तऽ हमरा- दीदी, की कहबनि, हमरा से गलती भए गेलै, खिया गेलै, हमरा नहि ध्यान रहल। जे सुन न हे, आब ने तू पूजा पाबनि ताबनि करियो, हम ई किया लेबै करबा छी। पगल हा कही के नहि तऽ बता कही के नहि तऽ ओ मौगी सहै छै कि मनसा सहै छै? हैं, मर्द कहीं पड़त गेलकै हन बते कही के नहि तऽ पोरका खुना से इएह सब खा कऽ एलनि सहै ले। सब दिन 8 बेर 10 बेर खाइ छलै, एके बेर खेला कौ गौ। बड़ पकड़ले हा कही के नहि तन पाबनि होइ छै खा पी कऽ कि भरि दिन भुखले पेट पाबनि होइ छै? या। पेट कनही कही के नहि तन सही के नहि रही होइ छै भरि दिन। हमरे तऽ रहै छै, हमरा भूख प्यास लागल, जाइ छै बाक गाय जाइ छै। हे चौथ माता, हमरा घरवला कनि बुद्धि देतियै। ए, कथी लए कहली? हम एक बेरा खा लेली, हम कहलक ककरो ने कहै लए। हमरा मुँह से निकलि गेलौ गे। सब चीज पचै छै, आ ई बात नहि एकरा से पचलै। हे चौथ माता, हमरा माफ कर दीह, गलती भए गेलै। हमरा घरवला के जिंदगी दीह, हमरा बाल बच्चा के सुखी रखिह। अगिला बेर से मन से करबै चौथ माता। बाप गलती रे भए गेलै। बाप। जाउ जाउ बाबू, हमर भूख लिये छै, भरि दिना एके बेर खा कऽ।